बौआ यौ संदीप, आँय? चाय पी लू ना। बड कहै छलै भौजी हीटर आनि दू, हीटर आनि दू। गरमेलियै ना रातिमे। कतऽ हीटर भौजी, कतऽ हीटर? सुतू ना, चुपू ना, अनेक बुझैया कथी बोलिए भाभी। प्यारी समझ गई। अहाँ टेंशन नहीं लू भौजी, भैया के हमहूँ फोन कऽ देब। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। दाइ, बियाह हमरा दियोर के भेलै से तते काम, तते काम, बिछौना घिना गेल है। कऽ लै छी बिछौना। भौजी। हाँ। हाँ। आबि गेली? हाँ, बियाह। कहली आ बियाह तियाह तऽ भऽ गेल। भऽ गेल। आब हम कहै छी सुतबै कतऽ? बोलू, कतऽ हेतै सुतनाइ? सोच में की पड़ल छै? बोलू ना। गेलै आइ सोहागरात, गेलै गेलै कर सोहागरात। यौ, की भेल? बोलू ना। ये भौजी। हाँ। सुनली ग, ठंडी के छुट्टी भेल ग अहाँके बहन के स्कूल में? हाँ यौ, छुट्टी भऽ गेलै। तऽ कहै छी की? की? मंगा लेती तऽ नहि होइत? कैले, अहाँ ले? नहि, कहै छलै अहूँके काम भऽ जेतै, हमरो काम भऽ जेतै। अहाँ काम बनि जेतै? की मतलब? अब जा दियौ, अहाँ नहि समझबै तऽ। प्यारी समझ गई। खाना पीना न प्लेट जो खोले हम घर के तोरा घर बना दै छै पूरा। हम हारि के ले तू हारि के।